सबटा टोटल बाबना बेटी चोत के आइ फंसा के हम राखि देबो। हमरा घूस दैया, हमरा दैया सरकार दिससँ रुपैआ। तऽ अखन चन्दा हमरा दए रहल यऽ, हमरा जे मोन हेतौ से हम करबो। अखनो हमरा दूगो हमरा घरवलाके पकड़ने जाइ छलै, दूगो बसमे पिलकारी मारि कऽ हँसै छलै, कहै छलै कि आब बाभन बेटी चोत सबके गौरव ढोतै, टोटल बाभन बेटी चोतके बेटीके आब बढ़िआँ हेतै। मुँह जहन राति बिराति घर ढुकबै तहन एक बेर पुलिस किछु नहि कहै छै, ओहि दरवाजा पर धीरा कसे नहि यऽ। अहाँके की तकलीफ है? की किया कानि रहल छी अहाँ? हमरा घरवलाके निर्दोषमे पकड़िके लए गेल, निर्दोष छलै तहन केसमे के दए देलक हमरा बेटाके, हमरा घरवलाके। सब बुझैत हेबै, 50 सालसँ नगर चौक पर मे ओ दोकान करै छथिन, ओ नया परका नहि करै छथिन। 10 गामके लोक हुनका चुनै चिन्हैत हेतनि काशीकान्त झाके, तकर बावजूदो ई जबरदस्ती केसमे दए देलक। जाहि दिन मारि होइत रहै ताहि दिन हमर से बेटा ओतऽ नहि छलै। हमर बेटा हेल्पे करै लए गेल छलै, ओकर मातृक ओतहि छियै, हेल्पे करै लए गेल छलै। हमर घरवला जे डेली 12 महीना 36 दिन कुशेश्वर जाइ छलै, ओ दिन कुशेश्वरेमे छलै। जहन ई रामविलासके घरवला घरवाली अपने बेटा सब मिल कऽ उजार पुजार सब जे करै छलै, हमर घरवला आबा केरे गेलै, रे ई की कए रहल छी रे? सबटा टोटल बाबना बेटी चोत के आइ फंसा के हम राखि देबो। हमरा घूस दैया, हमरा दैया सरकार दिससँ रुपैआ। तऽ अखन चन्दा हमरा दए रहल यऽ, हमरा जे मोन हेतौ से हम करबो। अखनो हमरा दूगो हमरा घरवलाके पकड़ने जाइ छलै, दूगो बसमे पिलकारी मारि कऽ हँसै छलै, कहै छलै कि आब बाभन के गौरव ढोतै, टोटल बाभन बेटीके आब बढ़िआँ हेतै। मुँह जहन राति बिराति घर ढुकबै तहन एक बेर पुलिस किछु नहि कहै छै, ओहि दरवाजा पर धीरा कसे नहि यऽ। जानि बुझि कऽ हमरा ब्राह्मणके फाँसी दए रहल यऽ, घूस लैया या की करैया से हम नहि देखै छी, मगर जा ओहि दिससँ कोनो सहयोग नहि भए रहल छै ता एना नहि कए रहल छै। सब गोटा चिन्हैत हेबै जे काशीकान्त झा कै तरीकाके लोक छै आ ककरा सङ्गे कोन रुतबा केने हैत, सब गोटा चिन्हैत हेबै ने। राजेश झाके तहन जानि बुझि कऽ हमरा से बेटाके फाँसी दए देलक। रामविलास पासवानके बह, रामविलास पासवानके भाउज, रामविलास पासवानके सर अथी भाव अपनेसँ चाकूसँ ब्लाउज साड़ी सब चीज चीर चारि लेलक आ तहन कहलक तू एखन चल। काल्हि हम बेर चौक गेल छलहुँ, हमरा पोताके चप्पल नहि छलए, हम चप्पल आनै लए बेर चौक गेल छलहुँ। हमर नैहरो बन्द केने, सब रस्ता फेर बन्द केने छै। आओर जातिके कहि रहल छै जे की कहै छै, जँ ब्राह्मणके पक्ष लेबही तू सब तऽ तोरा सबके जेनाहि ब्राह्मणके छुरा मारै छै आ बेटीके इज्जत लै छै, तेनाही तोरो सबके छुरा मारबौ आ तोरो बेटी सबके इज्जत लेबौ। जाहिके चलते हमरा सबके आङ्गन घर जेहो भी अपनो जन बोन यऽ सब सकायल छै, केओ नहि आबि रहल यऽ, सबके डरसँ हदास उड़ल छै। ओहि रोड पर मे कुर्सी लगा के पुलिस सब बैसल आ हम चप्पल लए के बेर चौक से आबैत आ तहन ओ दू चारि गो ठाढ़ आ हमरा कहए कि गे माय आब ने बभिनिया आरके, ए बभिनिया आरके आब बढ़िआँ हेतै, आब सब बभना बभनियाके जहन घर ढुकि ढुकि कऽ हमर जाति मारलकै, आब देखौ ने हमरे जाति पुलिसो, हमरे जाति सब दरोगो, हमरे जाति डी एस पी ओ सबटा कए कऽ आ तहन देखो आब टोटल बभनाके पसेना तोड़तै, आब गर्मी झाड़बै। जेकि हम एना कऽ उनटि कऽ ताकि लेलियै, हमरा सङ्गमे तऽ मोबाइल नहि रहए आ ने हमरा वीडियो बनबऽ आबैए जे हम बनबितियै। हम चलै लए केलियै जे ओतऽ पुलिस 3टा बैसल रहै कुर्सी लगा कऽ, हम चलै लए केलियै जे हम कहि दै छियै जे यौ एहि दुआरे अहाँ टोपी लगा कऽ बैसल छियै, मगर फेर हमर से बेटा कहलकै कि नहि जनानी छी ने तू, नहि जाही, नहि कही। हम नहि कहलियै, जेकि हमर नैहरो ओही टोल, सासुरो पुबाइ टोल, जानि बुझि कऽ ई हमरा फँसा कऽ हमरा बाल बच्चाके ई अथी कए रहल यऽ।